टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायबे यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायबे यो। आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायबे यो। आजुक दिन हमरा सब पवित्र बाइबिल में सँ एकटा नव पोथीक अध्ययन आरंभ कऽ रहल छी। एहि पोथी के नाम थिक पहिल तिमुथियुस। एहि पोथी में जेना कि हमरा लोकनि देखब कि तिमुथियुस नामक संत पौलुसक प्रथम पोथी ई थिक। हमरा सबक एकटा नव प्रेरितक पोथीक परिचय ई दैत अछि आ एहि पोथीक रचना संत पौलुस कयने छलाह। एहि श्रेणी में 3 पोथी आबैत अछि। ई तऽ छल एहि पोथीक एकटा संक्षेप में परिचय। एहि पोथी के आर बेसी रूप में हमरा लोकनि परिचित होइब पहिल आ दोसर तिमुथियुसक पोथीक नाम सँ हमरा लोकनि एहि दुनू पोथी के जानैत छी आ तकरा बाद एहि श्रेणी में आबैत अछि तीतुसक पोथी। एहि तीनों पोथी के सेवाक पोथी कहल जाइत अछि, किएक तऽ एहि पोथी में स्थानीय मंडलीक ऊपर आ स्थानीय समस्याक ऊपर लिखल गेल विचार अछि। स्थानीय समस्या, स्थानीय विचार एहि तीनों पोथी के मुख्य विषय वस्तु अछि। परमेश्वर ओहि महिमाक अभिव्यक्ति कऽ रहल छथि जे महिमा प्रभु यीशु मसीह के कारणे एहि संसार में प्रकट भेल छलैक। अर्थात पिता परमेश्वर जे संपूर्ण सृष्टि के सृष्टिकर्ता छथि, ओ अपन महिमा अपन एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह के माध्यम सँ एहि संसार में चराचर कयलथि, प्रकाशित कयलथि, जाहि सँ संपूर्ण मनुख जाति इजोत में आबैक। अब हमरा सब एहि पोथी के किछु मुख्य बातक ऊपर पहिने विचार करब आ तहने आगाँ बढ़ब। एहि पोथी के मुख्य बात सब ई अछि। जँ अहाँक लग कलम कागज अछि तऽ लऽ लिअ आ लिख लिअ। पहिल बात अछि मण्डलीक विश्वास आ तकरा दृष्टिकोणमे एकटा अध्ययन। एहि बातक हम 4-5 हिस्सामे बाँटलहुँ हेँ। पहिल हिस्सा अछि क परिचय, अध्याय 1 मे हमरा लोकनि देखै छी 1 पदसँ लऽ कऽ 2 पदमे। दोसर बात अछि सुनल दर्शनक ऊपर विचार। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 1 के 3 पदसँ लऽ कऽ 10 पदमे देखै छी। तेसर बात अछि पौलुसक व्यक्तिगत गवाही। ध्यान दियौक, पौलुसक व्यक्तिगत गवाही। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 1 के 11 पदसँ लऽ कऽ 17 पदमे देखै छी। चारिम बात अछि तिमुथीके अधिकार देनाइ। एहि बातक हमरा लोकनि 1 अध्याय के 18 पदसँ लऽ कऽ 20 पदमे देखै छी। आब एहि पोथीके दोसर मुख्य बातक ऊपर देखियौ, ओ थिक सार्वजनिक प्रार्थना आर कलीसियामे स्त्रीक स्थान। अध्याय 2 मे हमरा लोकनि एहि बातक पाबै छी, तकरो एहि तरह बाँटल जा सकै छै। सार्वजनिक प्रार्थना जनसाधारण लोकक लेल, सामान्य लोकक लेल, ई भेल पहिल बात। दोसर बात, आ ओ लोकक सभक कोना प्रार्थना करैत छलाह। दोसर गपमे ओ लोक सब जे ओतऽ रहैत ओ सब कोना कऽ प्रार्थना करैत छलाह। एहि बातक हमरा लोकनि दोसर अध्याय के 8 पदमे देखैत छी। तेसर बात छैक स्त्री सभक कोना कऽ प्रार्थना करबाक छनि। एहि बातक हमरा लोकनि दोसर अध्याय के 9 पदसँ लऽ कऽ 15 पदमे देखैत छी। एक बेर आर सुनियौक, स्त्री सबके कोना कऽ प्रार्थना करबाक छनि। तेसर बात जे मुख्य बात अछि ओ थिक कलीसियाक अधिकारीगण। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 3 मे देखब। अध्याय 3 मुख्य बात अछि क मे अगुआक अधिकार। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 3 के 1 पदसँ लऽ कऽ 7 पदमे देखब। तकरा बाद दोसर गप अछि सहायकक आवश्यकता मण्डलीमे। सोझ गपमे मण्डलीमे सहायता करबाक लेल सहायकक आवश्यकता। एहि बातक हमरा लोकनि तेसर अध्याय के 8 पदसँ लऽ कऽ 13 पदमे देखै छी। ग मे अर्थात 3 जे बातक भेल ओतऽ हमरा लोकनि देखै छी पौलुसक आध्यात्मिक जिंदगी आ हुनका रिपोर्ट भेटनाइ। एहि बातक हमरा लोकनि तेसर अध्याय के 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे देखै छी। एहि पोथी के चारि मुख्य विशेषता अछि कलीसिया मे प्रेरितक आवश्यकता। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 4 मे देखब। अध्याय 4 के हमरा लोकनि 2-3 खंड मे बाँटि सकलहुँ हेँ। पहिल खंड भेल क प्रेरितक कोना के पहिचान होइत। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 4 तकर 1 पदसँ लऽ कऽ 5 पदमे देखब। खंड ख मे संकटक कालमे नीक सेवक कोनाक बातक बुझि सकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि 4 अध्याय के 6 पदसँ लऽ कऽ 16 पदमे देखब। आब एहि पोथीके पाँचम मुख्य विशेषताक देखैत छी जे पाँचम अध्यायसँ सम्बन्ध राखैत अछि। कलीसियाक अधिकारीक कर्तव्य। एहि बातक हमरा लोकनि पाँचम अध्यायमे आ छठम अध्याय धरि देखैत छी। एकर क अर्थात पहिल खंड अछि क, तकरामे अहाँ देख सकलहुँ हेँ स्थानीय कलीसियामे लोकक विचार, तकरा बाद व्यवहार। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 5 मे देखैत छी, जाहि बातक हम एहिठाम खंड क मे बाँटने छी। आ खंड ख मे देखैत छी कि विश्वासीके दोसरा संगे व्यवहार कोना करबाक छनि। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 6 मे देखैत छी। एकर मतलब इएह भेलैक कि एहि पोथीके बुझबाक लेल एहि तरह हमरा लोकनि एहि पोथीके मुख्य बातक जँ बुझि जायब तहन एहि पोथीके समझैमे आ बुझैमे आ पढ़ैमे बहुत आसानी भऽ जायत। एहि रीतिसँ प्रभु परमेश्वर हमरा अगुवाई कयलनि। हम प्रार्थना करै छी जे प्रभु अहूँके अगुवाई करताह आर अहाँके बुद्धि आ ज्ञानसँ अहाँके मनक भरि देताह। पहिल तिमुथियुसक पोथीमे स्थानीय कलीसियाके व्यवहारक विषयमे बताओल गेल अछि जे अगुवाके की काज छनि आर हुनका की करबाक छनि। ओ बड स्पष्ट बातमे एहिठाम एहि बातक कहैत छथि के तऽ संत पौलुस। मुदा एहि बातक ऊपर विशेष जोर देबाक अछि जे कलीसिया अर्थात मण्डलीके वास्तवमे प्रभुक सेवा करबाक छनि, अर्थात यीशुके सेवा करबाक छनि। कलीसियाके प्रभु यीशु मसीहके कलीसिया होयबाक आवश्यकता अछि, खाली मन्दिर बनि कऽ रहबाक आवश्यकता नहि अछि। कलीसियाके प्रभुके मन्दिर बनबाक अछि, सिद्धान्त रूपेँ, कारगर रूपेँ आ वास्तविक रूपेँ। यह बात कलीसियामे जँ जकड़ल रहतैक कि प्रभु कलीसिया अछि, एहिमे प्रभु यीशु मसीह विराजमान छथि, तहने एहि कलीसियाके ठीक आ नीक आ पवित्र कलीसिया बाजल जा सकैत छै। पौलुसक विशेष ध्यान एहिठाम छनि जे ओ मसीही दर्शनक देख कऽ ई खाली बुझेक जे एहिके ऊपर काज करबाक नहि अछि, मुदा पौलुस झूठा सिखाबयवलाके ऊपर सेहो बाजि रहल छथि, ध्यान दऽ रहल छथि कि जँ केओ अहाँके कोनो झूठ बात सिखा रहल छथि जे बात पवित्र पोथी बाइबिलमे नहि अछि तऽ तकरा ऊपर अहाँ ध्यान नहि देब, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके सुसमाचार नहि अछि। प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक ऊपर ध्यान देनाइ कलीसियाके प्रथम काज भऽ जाइत अछि। आब हमरा लोकनि एहि पोथीके परिचयात्मक आवरणके देखब। पहिल तिमुथियुसक पोथीके परिचय सेवकके रूपमे देवल गेल अछि। एहिठाम संत पौलुस प्रभु यीशु मसीहके सेवकक रूपमे स्वयंके प्रस्तुत करैत छथि आ बड्ड मजगूत भऽ कऽ प्रयास कऽ रहल छथि कि हमरा सब गोटेके प्रभु यीशु मसीहक सेवक बनि कऽ दोसराके परिचय देबाक अछि। कोनो दोसर रीतिसँ ई बात हमरा सभक जिनगीमे हरगिज नहि अयबाक चाही। एहि सम्बन्धमे अपन बातक केओ जँ अपना तरहे बता रहल छथि तऽ उचित गप नहि भेल। एहि तरहे पौलुस एहिठाम बाजि रहल छथिन कि पौलुसक दिससँ जे हमर उद्धारकर्ता परमेश्वर और हमर आशाक स्थान मसीह यीशुक आज्ञासँ मसीह यीशुके प्रेरित थिकाह, तिमुथिसक नाम पाती जे विश्वासमे हमर पूत छथि। पिता परमेश्वर और हमर प्रभु यीशुसँ अहाँक अनुग्रह, दया और शान्ति मिलैत रहैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी एक अध्याय आ तकर एक पद आ दू पद देखैत छी। एहिठाम संत पौलुस बड्ड साक्षात्कार दऽ रहल छथि वा एना कहियौ कि परमेश्वरसँ साक्षात्कार भऽ कऽ एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि जे प्रभु यीशु मसीह जे हमरा नियुक्त कयलाह, हम हुनके दिससँ अहाँके आज्ञा दैत छी कि प्रभुमे अर्थात यीशुमे अहाँके कोना रहबाक अछि। पौलुस जे प्रभु यीशु मसीहक आज्ञासँ हुनक संत अर्थात प्रेरित भेलाह, संत पौलुस अपन प्रेरितक काजक तिमुथियुससँ जोड़ि रहल छथिन। तिमुथी अखन युवा छथि, तैँ ओ हुनका अपन नेन्हाक जकाँ, अपन धियापुताक जकाँ कहैत छथि। तैँ ओ कहैत छथि कि जे हमर पूत जकाँ छथि, प्रभु यीशु मसीहक सेवामे ओ हुनक पूत जकाँ छनि। इफिसियोक पोथीमे ओ कहैत छथि, अर्थात के तऽ पौलुस, जे यीशु मसीहके ओ प्रेरित थिकाह, जे प्रभुक इच्छाक अनुसार ओ भेलाह, ओ अपना दिससँ नहि भेल छथि। इफिसियोक पोथी एक अध्याय तकर एक पदके जँ अहाँ पढ़बैक तऽ पायब ओहिठाम एहि बातोके स्पष्ट कऽ दैत छथि कि हम अपना मोनसँ नहि, मुदा प्रभु यीशु मसीहके मोनसँ हम हुनक प्रेरित भेलहुँ हेँ आ हुनके इच्छानुसार हम काज कऽ रहलहुँ हेँ आ जे आज्ञा ओ हमरा देने छथि, जे हमरा ओ सिखौने छथि, हम अहाँके सिखा रहलहुँ हेँ जाहिसँ अहूँ तृप्त भऽ जाउ आर अहूँ प्रभु यीशु मसीहके उद्धारक अनुभव अपन जिनगीमे कऽ सकू। प्रभु यीशुमे परमेश्वरक इच्छा शामिल छनि, अर्थात जे मसीहक इच्छा छनि, मसीहक इच्छा संत पौलुसक इच्छामे शामिल छनि। पहिल थसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 17 पदमे एहि बातक स्पष्टीकरण भेटैत अछि। उद्धारक लेल नियमक आवश्यकता अछि। एहिठाम नियमक अर्थ इएह भेलैक कि नया नियम अर्थात पवित्र पोथी बाइबलके दोसर हिस्साक हम एहिठाम गप कऽ रहल छी। दोसर गपमे भेल प्रभु यीशु मसीहके वचनक आवश्यकता अछि, हुनक अनुग्रहक आवश्यकता अछि। एहि बातक संत पौलुस एहिठाम बता रहल छथि कि कोनो मनुख प्रभुके अनुग्रहक बिनु उद्धारक दिस नहि जा सकैत छथि आ नहि हुनका उद्धार भेट सकैत छनि। देखबाक अछि जे नियम की अछि। एहि बातक लेल अहाँ देख सकैत छी रोमियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 12 पदके आ तकरा बाद एहि पोथीके 7 अध्यायके 18 पदके। तहन हमरा संगे आउ 7 अध्यायके 12 पदके देखियौक। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि। तैं व्यवस्था पवित्र अछि आर आज्ञा ठीक आ नीक अछि। एक बेर आर सुनियौक। तैं व्यवस्था पवित्र अछि आर आज्ञा ठीक आ नीक अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ रोमियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 12 पदमे। हम जानैत छी जे हमरामे अर्थात हमर देहीमे कोनो नीक बात निवास नहि करैत अछि। इच्छा तऽ हमरामे अछि, मुदा नीक काज हमरासँ नहि होइत अछि। रोमियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम संत पौलुस मनुख जाति के जिंदगी के वास्तविक स्थिति के व्यक्त कऽ रहल छथि कि मनुख वस्तुतः कतऽ छथि आर हुनक वास्तविक आधार की छनि आ हुनक जिंदगी में एहि बातक आख्यान की छनि। पवित्र पोथी बाइबलक अध्ययन में हमरा सब एहि बातक सीखैत छी कि मनुख वस्तुतः कतऽ ठाढ़ छथि। यहुना रचित सुसमाचार 14 अध्याय के 6 पद के हमरा लोकनि जानै छी। एहि तरह ओतऽ बतायल गेल अछि, किएक तऽ परमेश्वरक बिनु केओ किछु नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ लिखैत छथि जे बाट, सत आ जिनगी तऽ हमही थिकहुँ हेँ, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। ई प्रभु यीशु मसीहके वचन छनि। प्रभु यीशु मसीह स्वयं अपन मुखारवृन्दसँ एहि अमृत वाणीके अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथि, एहि अमृत धाराके बहा रहल छथि। एहि अमृत धारामे हमरा सब गोटेके बहबाक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि अमृत धाराके बहा कऽ हमरा सब गोटेके निहाल कऽ देने छथि। नियम प्रभुक लग छनि, ओ जानैत छथि कि हुनक नियम की छनि। मुदा संत पौलुस एहिठाम बाजि रहल छथिन कि परमेश्वरक इच्छाके बिनु कोनो मनुख उद्धारक बाटक दिस नहि जा सकैत छथि। अहाँ अपन इच्छानुसार नीक काज कऽ कऽ उद्धार नहि पाबि सकलहुँ हेँ, किएक तऽ मनुख जँ हुनक अपन इच्छाक अनुसार होतिएक तऽ एना भऽ जैतिएक कि किछु कालक लेल, किछु बरखक लेल, किछु महीनाक लेल ओ नीक काज करितथि आ उद्धार पा लेथिन आ तकरा बाद ओ पुनः अपन पुरान दुनियामे घुरि कऽ चलि जेताह। तैँ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि कोनो मनुख नीक काज कऽ कऽ उद्धारक दिस नहि जा सकैत छथि, उद्धार नहि पाबि सकैत छथि। आज्ञा देने छलाह, ओ प्रभुसँ माफी मांगि सकैत छलाह जेना मूसासँ मांगने रहथि। मुदा एहिके बादो औचित्य हुनका लगमे छनि। किनका लगमे? तऽ प्रभु यीशु मसीहक लगमे। ओ प्रभुक संगे दोसर 11 शिष्यक जकाँ नहि छलाह। के तऽ संत पौलुस ओ प्रभु यीशु मसीह हुनक देही धारणक कालमे नहि छलाह, हुनका नहि जानैत रहथि। ओ तऽ महिमासँ भरल यीशुके जानैत छलाह। दोसर गपमे विद्वान सब कहैत छथि कि भऽ सकैछ कि जाहि कालमे प्रभु यीशु मसीह संसारमे छलाह ओहि कालमे संत पौलुसक जन्म भऽ गेल रहनि, भऽ सकैछ। मुदा ओ कहैत छथिन कि यीशुके बिनु उद्धार नहि अछि आ संत पौलुस जाहि यीशुके जानैत छथि ओ यीशु महिमासँ भरल प्रभु यीशु मसीह छथि आ एहि यीशुके हमरो सब गोटेके जानबाक अछि जे महिमासँ भरल हमर प्रभु छथि। आज्ञा हमरा ओ देलाह आ हमरा सब गोटेके आज्ञा मानबाक अछि। प्रभु यीशु मसीह स्वयं हुनका एहि बातक कहलनि आओर ओ माननाइ आरम्भ कऽ देलनि। एहि बातक हमरा लोकनि यरमियाक पोथीमे देखैत छी, किएक तऽ यरमायाह एहि बातक बड अधिकारक साथ कहैत छथिन कि ओ प्रभु हमर थिकाह, ओ हमरा कमजोरियोक अवस्थामे रक्षा करतथि आ ओ हमर रक्षा करैत छथि। एहिके बादो ओ अपन कदम बढ़ा कऽ बड मजगूत अभिव्यक्ति दऽ रहल छथि जे बात हुनका लगमे परमेश्वरसँ पहुँचल रहनि। ओ एना कहियो नहि डेराबयवला लोक छलाह, अर्थात यिर्मयाह राजाक डरसँ प्रभुक अभिव्यक्तिक अभिव्यक्तिकरण करऽ मे घबराबयवला मनुख नहि रहथि। ओ जानैत छलखिन कि ओ प्रभुक दिससँ नियुक्त छथि, हुनक बजनिहार छथि एहि संसारमे, एहि धरतीमे, तेँ ओ कहियो नहि डेरौलाह। राजाक सन्मुखमे बड स्पष्ट भऽ कऽ अपन गप करैत छलाह। आ जे लोक आजुक दिनमे प्रभुक लेल किछु बाजऽ रहल छथि, अर्थात प्रभुक लेल किछु बजबाक इच्छा राखैत छथि, ओ अधिकारक साथ एहि बातक बाजि सकैत छथि कि परमेश्वर प्रेम छथि आर प्रेमक कारणे ओहि संसारमे अयलाह, अहाँक लेल प्राण देलाह, अहाँक लेल सूली पर चढ़ि गेलाह, ओ अहाँक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि बातक अहाँ बड अधिकारक साथ बाजि सकलहुँ हेँ। यहुना रचित सुसमाचार प्रभुक महान दास यूहन्ना जे सुसमाचार लिखने छथि ओ 3 अध्याय के 16 पद में कहै छथिन, किएक तऽ परमेश्वर एहि संसारसँ ततेक प्रेम कयलथि जे ओ अपन एकलौता पुतके दऽ देलनि, जे केओ हुनका ऊपर विश्वास करताह ओ नाश नहि हेता मुदा अनंत जिंदगी प्राप्त करताह। प्रभुक यह इच्छा छनि कि मनुख जाति अनंत जिंदगी में प्रवेश करेक, अर्थात प्रभुक राज में जायके। आ प्रभु यीशु मसीह जे हमर आशा छथि, ओ कहियो जे प्रभु यीशु मसीह थिकाह ओ सब दिन प्रभु यीशु में रहती रहताह। ई नहि कि ओ काल्हि यीशु छलाह आर आजुक दिन में किछु और भऽ जेताह। कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 27 पद में प्रभु यीशु मसीह अहाँक महान आशा के इजोत छथि, एहि बातक अभिव्यक्त कयल गेल अछि। दोसर गपमे कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 27 पदमे एहि बातक अभिव्यक्तिकरण कयल गेल अछि जे प्रभु यीशु मसीह महान आशा के ज्योत अहाँक थिकाह। ओ एहि बातक एहिठाम तिमुथिसके बता रहल छथि संत पौलुस। ओ कहै छथिन तिमुथियुसके कि अहाँ किएक ने केओ रहू, मुदा अहाँ प्रभुके बनि गेलहुँ हेँ, हुनक धियापुता थिकहुँ हेँ, तेँ अहाँक ई बात मानबाक अछि। तिमुथियुस कहैत छथि। तिमुथियुस दूटा यूनानी शब्दसँ बनल अछि। एकर अर्थ होइत अछि जे परमेश्वरक प्यार। एहि शब्दक अर्थ इएह होइत अछि, परमेश्वरक प्यार। स्थानीय कलीसियामे जतऽ अहाँ जाइ छी आराधनाके लेल, ओहि कलीसियामे प्रभु यीशु मसीहक प्रेमक बाँटनाइ अहाँक सर्वप्रथम काज अछि। एहि बातक एहिठाम संत पौलुस तिमुथियुसके प्रेरित कऽ रहल छथि, हुनका बता रहल छथिन। इफिसियो आओर फिलिपियोके पोथीमे जेना हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ, ओतऽ एहि बातक देखैत छी। ओ प्रभुक प्यार लोकक सन्मुखमे बाँटबाक हिसाब लगा रहल छथि, ओहिके लेल ओ काज कऽ रहल छथि। ओ स्थानीय कलीसियाक प्यार देबऽवला मनुख रहथि। हुनक पिताजी यूनानी रहथि आ हुनक दादी लोइस आओर हुनक माय सेहो यूनानी छली। मुदा ओ सब कालान्तरमे विश्वासी भऽ गेल छलाह, तहन अहाँ बाजि सकैत छी कि ओ जन्मेसँ अर्थात पुराने टाइमसँ हुनक जन्मे एकटा विश्वासीके घरमे भेल रहनि। ओ लास्ट्रामे रहैत छली जतऽ पौलुसक पथरवाह कयल गेल रहनि। आ एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओहि कालमे पौलुस परमेश्वरक मृत्युसँ एहि बातक सिखलाह कि प्रभु यीशु मसीह हमरा लेल मूला, तैँ हमरो प्रभुक लेल किछु करबाक अछि। हुनक राजक विस्तारक हेतु हमरा विशेष ध्यान देबाक अछि। तैँ अपन जिनगीके सभटा आकर्षणके बिसरा कऽ, सांसारिक बातके आकर्षणसँ स्वयंके हटा कऽ ओ प्रभुक लेल काज करनाइ आरम्भ कऽ देलनि। संत पौलुस कहैत छथि कि प्रभुक लेल अर्थात यीशुक लेल संसारक सब वस्तुके हम कूड़ा करकट बुझैत छी। आर ओ संत पौलुसक बड नजदीकी शिष्यमे सँ छथि, जिनका विषयमे हमरा लोकनि एहिठाम गप कऽ रहलहुँ हेँ, तिमुथियुसक विषयमे। ओ प्रसिद्धि बादमे पाबि गेलाह, किएक तऽ प्रभु हुनका बड आदर कयलनि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे हमर आदर करत हम हुनक आदर करबनि। प्रेरितक पोथी 16 अध्याय तकर 2 पदसँ लऽ कऽ 6 पदमे जँ अहाँ पढ़बैक तऽ पायब कि तिमुथियुस संत पौलुसक संगे काज कयलथि आओर एहि बातसँ ओ आओर किछु सिखलाह कि प्रभुक लेल कोना काज कयल जा सकै छै। एहि पर हमरा लोकनि विचार व्यक्त कऽ रहल छी जे परमेश्वरक संगे रहनाइ, प्रभुक संगे चलनाइ बहुत बहुत महान आदरक बात अछि। विचार कऽ कऽ देखियौ कि प्रभु कतेक आदरक दृष्टिसँ अहाँक ताकैत छथि। जेना कि हमरा सब जानैत छी, एहि पत्रीमे स्थानीय कलीसियाक ऊपर विशेष ध्यान देबल गेल अछि। अहाँक अपन विचारमे और अगुवाईमे बड सावधान रहबाक आवश्यकता अछि, मुदा परमेश्वरक आज्ञा सदा सर्वदाक लेल माननाइ अहाँक महान काज अछि। परमेश्वर हमर पिता छथि, ओ अहाँक पिता छथि, ओ संत पौलुसके सेहो पिता थिकाह। एहि बातक हमरा सब गोटेक सिखबाक अछि। झूठा धर्मक शिक्षासँ सावधान रहबाक अछि, अर्थात जे झूठा धर्मक शिक्षा दऽ रहल छथि हुनकासँ सावधान रहबाक आवश्यकता अछि। जेना कि हम मकी दुनिया जाइत कालमे अहाँके समझौने छलहुँ हेँ जे अहाँ इफिसुसमे रहि कऽ धर्मक शिक्षा सभक आज्ञा दियौक। एहि बातक हमरा लोकनि पहिल तिमुथियोक पोथी 1 अध्याय तकर 3 पदमे देखैत छी। एहिठाम एकर अर्थ इएह भेल जे ओ आओर कोनो बातक नहि, मुदा खाली प्रभुक सुसमाचारक विषयमे लोकक आज्ञा देबाक छिकै। सोझ गपमे हुनका आर दोसर कोनो बातक लेल नहि, मुदा प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक शिक्षा देबाक रहनि आ हुनके आज्ञा हुनका सब गोटेके सिखौबाक रहनि। किएक तऽ गलातियोक कलीसियाके संत पौलुस लिख रहल छथि जे हमरो दोसर कोनो सुसमाचार नहि अछि। किएक तऽ किछु लोक एहि बातक कहैत छलाह कि पौलुस कहलनि ओ दोसर गप अछि आ हम जे बाजि रहल छी ओ दोसर गप अछि। एहि तरहक किछु झूठ शिक्षा देबऽवला लोक ओहू कालमे छलैक, जेनाकि बहुत इतिहासकार सब एहि बातक बताबैत छथि। आजुओ युगमे भऽ सकैछ, जाहि युगमे हमरा लोकनि छी, भऽ सकैछ कि एहन लोक हेताह जे एहि तरहक बात मनगढ़ंत अपना दिससँ बता सकैत छथि। ओ कहैत छथि कि मात्र एकेटा सुसमाचार अछि आ मात्र एकेटा दर्शन अछि। दर्शन एहिठाम कलीसियाई शिक्षाक दिस इशारा करैत अछि। स्थानीय कलीसियाक, स्थानीय मसीह मण्डलीक ई बातक देखबाक अछि कि हमर लोक प्रभु यीशु मसीहक शिक्षामे आगाँ जा रहल छथि कि नहि। कलीसियामे 4 प्रकारक विशेषताक देखबाक अछि। पहिल विशेषता अछि प्रेरितक दर्शन, दोसर अछि सहभागिता, तेसर अछि प्रार्थना आ चारिम अछि रोटीके तोड़नाइ। ई 4टा बात कलीसियामे भेनाइ बड़ जरूरी अछि। जँ ई चारोटा बात कलीसियामे पूर्णताक साथ भऽ रहल अछि तहन प्रभु यीशु मसीह के प्रेमक सुगंध ओहि कलिसिया के चारू कात में गमकतैक आ लोक प्रभुक आनंद में आबि कऽ ओ कलिसिया में विभोर भऽ जेताह। तहन एहि कलिसियाके केओ कमजोर नहि कऽ सकै छै आ नहि शैतानक कोनो चाल ओतऽ चलतैक। प्रथम शताब्दीके कलिसियाके हमरा लोकनि एहि दृष्टिकोणसँ देखै छी जे दर्शन पौलुसक भेटल रहनि ओ प्रभुक दर्शनके पूरा कऽ रहल छथि आर अपन जिनगीके आगाँ लऽ जा रहल छथि। यह गप आजुक युगमे हमरा सब गोटेके करबाक अछि। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।